सब कोई मिल के होरन छाप चीन के मोहर लगबी हो। सब कोई मिल के होरन छाप चीन के मोहर लगबी हो। सिक्के भैया के जितबी यो भैया जी, जनमत पार्टी के जितबी हो काका जी। सिक्के भैया के जितई है चाची जी, जनमत पार्टी के जितई है भाभी जी। जनमत पार्टी जिंदाबाद, जनमत पार्टी जिंदाबाद, सीके राउत जिंदाबाद, सीके राउत जिंदाबाद। सबको देखे बार बार जनमत पार्टी अब की बार, एक मौका दीजिए फिर चमत्कार देखिए। जनता राज लाएंगे, भ्रष्टाचार मिटाएंगे, रोजगारी दिलवाएंगे। जनमत पार्टी दिस तिलाठी कोइलाड़ी गाँव पालिका के अध्यक्ष पद के उम्मीदवार सुनील कुमार मंडल, उपाध्यक्ष पद के उम्मीदवार संगीता कुमारी मंडल खंग आ वार्डा नंबर 7 के अध्यक्ष पद के उम्मीदवार जनप्रिय कर्मठ सहयोगी एवं समाज सेवी केशव मंडल एहि बेर के चुनावी मैदान में आगू आले। भूलबे 5 साल तक झुलबे, भूलबै 5 साल तक झुलबै। ओई बेर सब विचार सिके भैया के जिताबू। अपन पैनल के सबकियो वोट दियो, सिके भैया के साथ सपोर्ट दियो। सिख भैया जब जीतते गम समाज विकास हेते। तै दुआरे संपूर्ण दीदी बहिन, काका काकी, भैया भौजी, दादा दादी सब विनम्र आग्रह जे एहि बेर के चुनाव में हरन छाप यानी कि लाउड स्पीकर में भारी से भारी मत the वार्डा नंबर 7 के अध्यक्ष पद के उम्मीदवार जनप्रिय कर्मठ सहयोगी एवं समाज सेवी केशव मंडल, सदस्य राजेंद्र मंडल, सरयुग मंडल, सनिचरी कुमारी मोची, नीलम देवी खंग लगायत संपूर्ण टीम के अवश्य जितावी। जनमत पार्टी जिंदाबाद, जनमत पार्टी जिंदाबाद, होरन साहब जिंदाबाद, होरन साहब जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, केशव मंडल जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, केशव मंडल जीतेगा। सब कोई मिल के होरन छाप चीन के मोहर लगबी हो। सब कोई मिल के होरन छाप चीन के मोहर लगबी हो। सिक्के भैया के जितबी यो भैया जी, जनमत पार्टी के जितबी हो काका जी। सिक्के भैया के जितई है चाची जी, जनमत पार्टी के जितई है भाभी जी। जीतेगा हॉर्न साहब जीतेगा, सीके राउत के जितई सुनी दादा दादी। सब दिन मौक बनला तू जाग, हक के खातिर अपन हाथ उठाब, हाथ उठा। हाँ, सब दिन बनला तू जाग, हक के खातिर अपन हाथ उठाब। युगल नरेंद्र के बात तू माना, सीके भैया के आगे ले आवा, सीके भैया के तू आगे ले आवा। हॉर्न पर मोहर लगावे खातिर सबके भैया बतैहा, सुनी काका काकी। सब कोई मिल के होरन छाप चीन के मोहर लगबी हो।